आओर एतेक सुनैत भरतजी आदरपूर्वक हुनकासँ भेँट करै छथिन। आओर मिलत प्रेम नहि हृदय समाता, नयन स्रवत जल पुलकित गाता। प्रेम तऽ हृदयमे समा नहि रहल छनि भरतजीके, नेत्रसँ आनन्द आओर प्रेमके आँसू बहि रहल छनि, शरीर पुलकित भऽ रहल छनि, रोमकूप सब ठाढ़ भऽ गेल छनि। आओर कहै छथिन, कपि तव दर्श सकल दुख बीते, मिले आजु मोहि राम प्रीते। हे हनुमान जी, अहाँके दर्शनसँ हमर सब दुख बिसरा गेल, सब दुख समाप्त भऽ गेल आओर अहाँके रूपमे अहाँके